सबगोटेके नमस्कार करै छी। बिहारी खाना भनसाघरमे सबगोटेके स्वागत अछि। आइ ई मुरई अछि, आइ मुरईके हम मुरौरी बना रहल छी। तऽ एकरा मुरी पुछी काटि कऽ एकरा छील कऽ धो लेब। तऽ ई सबटा छीलल अछि, जेनाकि एना कऽ ई एना कऽ छील लेब ई सबटा। जेना छिलका सबटा हटा देबै आ धो लेब बढ़िआँसँ। तऽ एकर मुरौरी बना रहल छी। तब ई हम घसै छी एहिपर। जतेक एतेक घसा जायत ने तऽ लास्टमे की करब, कनि बचि जायत तऽ हाथ कटैके डर रहै छै तऽ छोड़ि देबै। जेना छुरीसँ पातर पातर काटि कऽ सेहो दऽ सकै छियै, आ नहि तऽ मैक्सीमे कनि काटि काटि कऽ पीस लेब। एना कऽ कऽ सभटा घसि लेब। ई भऽ गेल, ई घसा गेल। ई 1 किलो मूली अछि अहाँके, मुरइ, मूली कहियो मुरइ कहियो। तऽ जेना ई कहलहुँ ने जे ई बचि जायत तऽ सब्जियोमे अहाँ काटि कऽ दऽ सकै छियै, जेना सजमनिमे, लौकीमे या बैगनमे, भट्टामे काटि काटि कऽ। तब ई घसा गेल। आब एकरा की करब, एगो कोनो कपड़ा हैत पातर साफ, तऽ कनिक एते एते लऽ लऽ कऽ आ एकर पानि से रस गाड़ैके छै। नहि तऽ जेना एना कऽ पानि गड़ि जायत सबटा, एना एना कऽ देबै 2 बेर 4 बेर, अपने पानि गड़ि जायत सबटा। आ ओकरा रखने जायब अपन अलगसँ। तखन भरि महीना जतेक चाहबै कोनो चीज बनबैके तऽ बना सकै छी आरामसँ। रौद बढ़िआँ रहत। एखन तऽ समय समय पर पानिए आबि जाइए। जहिया जहिया रौद रहतै तहिया तहिया कोनो चीज बना सकै छी। देखियौ, एते पानि 1 किलोमे एते पानि निकलल। आब एकरा पानिके फेक देबै। ई देखियौ, ई उड़ीदके बेसन अछि। एकरा फुला कऽ सुखा कऽ आ पीस देने छियै मिक्सीमे। तऽ बेसनमे हम ई घोरि रहल छी, मिला रहल छी। तऽ एतेक ई बेसन अछि, ओतेक नहि देबै, बादमे मिलेलाके बाद देखबै जे कम हेतै तऽ देबै। एते बेसन देलियै। आ ई हींग अछि, हींग दऽ रहल छियै। एकरा की करब, पहिले बेसनके मिला लेब हल्का पानि दऽ कऽ, बेसी पानि नहि दैके छै। फुला कऽ दालि पीसब तहन तऽ पानि दैके जरूरत नहि छै, ओ फूलल रहै छै। आ बेसन यदि देबै तऽ कनि पानि दऽ कऽ ओकरा रुके कऽ सानि लेब पहिले। एना कऽ गुलची नहि रहै, मिला लेब बढ़िआँसँ। आब धीरे धीरे ने एकरा एहिके मूलीके सेहो एहिमे मिलेने जाय। बेसी फेनऽ पड़ै छै। हँ, गिलासमे एतेक पानि देलियै, ई एतेक पानि लागि गेल। ततेक अहाँके बख्तियार हैत आ देखैमे नीको लागत आ उजरो हैत। अगर लेस नहि लिअ ने तऽ एहिमे कनिक आओर हम बेसन देबै। तऽ एकरा की करब, जेना ऊपरसँ लऽ लेब एना एना कऽ हल्का हल्का छीटैत रहबै एना कऽ। अपने लेसगर जकाँ हाथमे बुझा जायत। बेसी दैयोके नहि छै, बेसी देलासँ फेर नहि बढ़िआँ हैत बेसन। देखियौ आब ई फेनैत फेनैत एकरा आब ई भऽ गेल गरी। देखियौ केहन लगैए, लगैए बेसन जकाँ अथी जकाँ ई। तऽ आब ई एकरा की करब, जहन फेनल भऽ जायत ने, अपने बुझा जायत हाथमे फेना गेल, तऽ कनि पानि रखने रहब आ पानिमे दऽ कऽ एक गिलासमे एतेक पानि अछि, ओतेक नहि दै पड़लै कनिक, तऽ कनिक पानिमे दऽ कऽ की करब, देख लेबै अथी जे फूल अलगैए कि नहि। देखियौ अलगि गेल। तऽ आब ई फेना गेल, आब एकरा फेनैके नहि जरूरत छै, आब ई अपन बना सकै छी। आब ई डाली अछि ने, एहन टाइपके डाली हुए ने तऽ एहि डाली पर से बना देबै, सुखाइमे सुविधा रहै छै आ बनलाके बाद नीक रहत। तऽ ई छोट दौरी जकाँ तऽ नहि होइ छै, कनि नमरे नमरे देबै। छोटो दऽ सकै छियै, कुम्हरो कुम्हरौरी तऽ नहि छै, मुरौरी छियै, तऽ छोटो छोटो अहाँ सब दऽ सकै छियै। ई अहाँके आलूमे, सजमनिमे, बैगनमे, कोनोमे चीजमे दऽ कऽ अपन भूजि कऽ बना सकै छी। जेना ई नमहर भऽ गेल तऽ एकरा तोड़ि दियौ, एते टटा ई साइजके देबै ने तऽ सुखा कऽ ठीक रहत। देखियौ केहन उज्जर भऽ गेल अथी फेनैत फेनैत ई फेना गेल बढ़िआँसँ। एकरा की करब, 2 दिन डाली पर छोड़ि देबै आ 2 दिनके बाद ओदारि लेब, बढ़िआँसँ ओदरि जायत। आ ओकरा बाद 3-4 दिन रौद लगा देबै, तहन राखि लेब अपन। देखियौ ई सबटा खोँटि लेलहुँ, आब एकरा जाइ छियै रौदमे देबै। ई की करब, हाथमे एना कऽ नहि, जोरसँ नहि करबै, एना कऽ हल्कासँ लेब, एना कऽ आ हल्केसँ एना कऽ हाथके कऽ कऽ आ धऽ धऽ देबै जे सुखाइमे हल्के सुखायत। आब ई बनि कऽ तैयार अछि। आब एकरा रौदमे हम 2 दिना से सुखा दै छियै, तकरा बाद उतारबै आ ओकरा बाद फेर 3-4 दिन रौद लगेबै, तऽ ई बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ आब ई सुखा गेल, कहलहुँ जे देखा देलहुँ कुम्हरौरी, तऽ सुखा कऽ एहन हैत। ई देखियौ अथी आवाज होइए, तऽ एहि टाइपके हल्का हैत एकदम, अपने सुखा जायत, अपने बुझा जायत। तऽ 4-5 दिन कमसँ कम रौद लगेबै तऽ एहिमे कुम्हरौरी मुरौरी अहाँके मुरैके बनि कऽ तैयार भऽ गेल। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।